माय माय गए। आब कथी भेलौ या? कहली हमर सारे के भगा देलियै तू। कैला नहीं भगाओ, ई धर्मशाला है। आय धर्मशाला ये लै आ गेलै। गे एकेटा तऽ सार है एकटा हमरा। तो सार हो तऽ हम कथी करियो? आय सबके तऽ हम ठेका लए के बैठल छियो। एकटा के कहली रह देले तऽ हम ओकरा रह देलियै, पुतहु मानि लेलियै, आय ओकरो आब हम रखू। आब रह दही, एकरो रह दही। देखी बबलू, हमरा बेसी अथी नहीं कर, जिद नहीं कर। हम कह देलियो हम ओकरा नहीं रह देबो तऽ नहीं रह देबो। माय बात बुझ ना तू हम। कैले हम बात बुझू, कैले बात बुझू? तोरा तोरा ना बात हम बुझियो, तू हमर बात नहीं बुझबी, हम तोर मतार छियो, तू हमर बात नहीं बुझबी। बुझलियो तू हमर मतार छै तऽ बेटो के तऽ बात राख। ए ककर बात एते दिन से रखै छियै? ककर बात? पड़ोसिया के बात रखै छियै? पड़ोसिया सबसँ तऽ हम टूटि गेलियै तोरे बात राखि के। ये छोड़ि दियौ माय, बुझाइ नहि मानत। कैला जिद करै छी हमरा सब खातिर? हमरा सबके कथी है, जहिया जकरा घरे नौकर बनि कऽ काम करै छली वही हमसब ओहने गुजारा करि लेब। चल भाई चल। हे कथी बोलै छी अहाँ? छोट छोट बातमे कहै छी जाइ छी, ई कोन बात भेलै? आँय अहाँ से हम विवाह केने छी, कोनो खेल नहि। हाँ, जाय विवाह- रहबै आ चलि जेबै अहाँ। विवाह केने छी कि नहि? तऽ ओकर खर खानदान कतऽ है, ओ था लगा ले एकटा घर बना दै छी। गई माय नहि पीतो न, सुन कथी कहै छौ, 4-5 दिन रह दही न। ठीके है, तू एते अथी करै छी कि नहि तऽ ठीके है। 4-5 दिन नहि बबलू, 4-5 दिन नहि, 2 दिन, 2 दिन से बेसी हम बर्दाश्त नहि करबो से कहि देलियौ। बुझि गेलियै, 2 दिन रहत। हाँ 2 दिन हेलो? रहत, भऽ गेलै, 2 दिन बर्दाश्त करबो। ठीक है, तोहर भाई के मेहमाने समझ के 2 दिन रह दो, बुझला कि ना? आ बिछाना बाहर में जे है मचान वही पकड़िह, घर में नहीं। तऽ हमर भाई रहबे करतै कैला? जब ओ बहरे में रहतै सुततै तऽ हमर भाई नहीं रहतै। चल गे चल। दीदी है छोड़ दे, अभी तोहर साउस नहीं पितायल हो केनो कके कलके नहीं 2 दिन रह लागे तो हम कत्तू रह जबे, ओहि लागी तू टेंशन नहीं ले। ठीक है तऽ कहे काजल अहाँके भाई रह दियौ, बुझलियै ने? 2 दिन रहतै ने आ देखते व्यवहार सब कुछ है केना अहाँके रखलक तेनाहिते एकरो राखि लेतै। ठीके है, अहाँके बात हम आज तक ले कोनो नहीं कटलियै, ताहि दुआरे मानि गेलियै। आ ई सार कथी पहिनने छ तू? तऽ आब कथी करी, कपड़ा नहीं छलै तऽ हम वाला शर्ट होतै से दऽ देबै। होतै, चल भाई। ला। आ ये कहले एकटा बात, ओतऽ गेल रही से काम भेल? बाजार वाला? हाँ। हाँ काम भऽ गेलै। तऽ आउ ने, बहरा जाइ छी, बहरा से एबे केलियै। चलू चलू। देख दिया ई कतऽ कहै तऽ गाँव घरके आदमी नहि बुझाइ बुझाइ जंगल में का खोली ने का बनमानुक रहिते ने बनमानुक है। आय बनमानुक, आय बनमानुक, आय बनमानुक, बनमानुक। हाय के छियै? हम बनमानुक नहि छियै। आय आय कोन जंगल के बनमानुक छियै अहाँ? हाय हम जंगल के आदमी नहीं छी त। हे बुझाइ बनमानुक। केना बनमानुक। हे हम लोग के आगे में नाच करके दिखा दो ना। हे हम नाच करे वाला छी ती नाच करी हम। नाच नाच कर लेने छी। हे। अरे नाच कर ना। हे हम वो आदमी नहीं छी, ओना नहीं करू। आदमी तू। हाँ। गदया तो आदमी नहीं लगे छे। हे नाच कर ना बनमानुक नहीं त। हम नाच नहीं करी छी। त कर ना। नाच करी के त अहाँ करू भैया। आ बहुत सुंदर कपड़ा, कपड़ा कतऽ से लेने छियै? चल हमरा किन दिया। ई कपड़ा किने नहीं छी, घर में के बोरा के फाड़ के पहनने छियै। के दाई ई घर में का बोरा है? हाँ। हाँ ठीक है होता, ई कपड़ा तोरा देखो बड़ बनाए लगो ना। हाँ। ले मनमानुक नाच करता। हम नाच केना करिए? हम कह दै छी ने हमरा नाच करे नहीं अभी है। चुपचाप कुछ नाच करे सुन छी। केना हम नाच करू है? बनमानुक आगू में नाच करे आदमी के केना आगू में नाच करे है? ई आज जे कभी से हम करबै। हाँ तो कथी? कैला? जमा लगो छ। जब तक तक मान ना। हम मारे छी कैला। तो नाच कर ना चुपचाप। मैं नाच करे थी तब ने नाच करबै। नहीं करब नाच नहीं तो कर के देखो हमरा, बुझली नहीं? चुपचाप कर। कथी जबरदस्ती है? हाँ कभी नाच लगी तो नाचबे हम। अबे जबरदस्ती है, कर चुपचाप, बुझली नहीं? करी छी करी छी। हले कर, हम गीत गाय तो नाच कर। ओते गाओ। चमक छम छम के अंगूरी बजा। गाना गाओ ना, हंसी छी कैला। नाच कर ना चुपचाप, हम देखै छी नहीं। तो गाओ गाना गाओ। गोर भाई नाच कर ना तो। तो गाना गेबे ने कर छी तो नाच केना करी? मारी छी कैला ये ना हमरा। ले गावे छु। कोई परा है मेरे झुमके के पीछे, कोई परा है मेरे झुमके के पीछे। अब भऽ गेलै, अब हम जाइ छी घरे। नहीं हमरा मन नहीं भरले, मेरे थैया नाच करके देखो ता। हमरा डाँड़ दुखाय, अब हम नाच नहीं करबै। ऐ मुना तू एगो नाच अपना मन से करके दिखा देता हमरा। नाच? हाँ। होते लू अब हम कह दै छी। बहन जी मुझको माफ करना, गलती मारे से हो गई। अरे साला करती त देह में सटे आवे है। अहाँ कहलिए नाच करे लागे आ नाच के लिए तो मारलिए कैला। ऐ तोरा हम करू नाच करला, तू तो हमरा दिन में भीड़ा चले ले, तोरा देह में तो भगल है। ए आ मारी जी ग्राउंड नाच कर देलिए ना दीदी का। की करत दीदी? हाय दीदी केस चल रहा। छोड़ो कैला हाय। नहीं हम अपन दीदी के बल भी जीता। तोर कौन दीदी होला? दीदी का सोरा में कि सब माटी ढहि गेल। कते नीक रहे कर मिला के लगैने माटी आ सब ढहि ढहि गेल। सरिया दै छियै गे माय गे, ई तो पोठिया के आवाज बुझाइ है। एकरा कथी भेलै? सारा जोर जोर से चिचियाइ है, केओ नहि तऽ एकरा कुछो कहि के जाइ छी देख गे माय गे। जंगली आदमी का दीदी कत से तो हैं? जाइ छी देख हमरा भाई के कोई कुछ चुप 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 गे माय गे, हे हे छोड़ तो हमरा भाई के कहाँ छियै? ए त ई तोहर भाई के मतलब? हाँ हमर भाई ही। तोहर भाई हो तो हम कथी करियो? आय दीदी गे अभी चलिए तो नाचो करा ले लगा मारबो कर लगा। कैला मारले हमरा भाई के से कहू ता? त नहीं नाच करते तो मारबे करबो। कैला मारबे यहाँ से? कैला कैला नाच मारबो? करते नहीं करती ना गए तोरा हमरा आगू में बच के औकात नहीं बुझली ने। जाओ जाओ, कथी के औकात नहीं है? अब अहाँ सब बोलो के नहीं हमरा औकात भ गेली बुझली ना। गे तू तो एक और खाए तरसे छले से हम अपना घर में रख लियो, तो एते जल्दी बिसर गेली बात। फ्री में नहीं खाए छली यहाँ घर में बुझली ना, घर के सब काम काज कर छली तब खाए ला दै छली बुझली ना। आ एकटा बात और, उहे दिन नहीं रह गेली हमर। ए त मतलब तोरा बबलू जोरे बियाह भ गेलो, तोरा एते मत भगला जोरे बजे के। एमे हिम्मत के कोन बात है? अहाँ हमरा भाई के कैले मारलिए से कहू त? कथी बिगाड़ लगा अहाँ के? आई गे हम क्या करू त जंगली तोहर भाई हो। आई गे अब जब डांस कराई लेली हम त तू कथी कली हमरा कत पहिने? कथी हमर भाई नाच करे वाला से अहाँ नाच करेबे से? आ करेबे केहन के से कहू त? नाचो करेलिए आ हमरा भाई के मारबो केलिए से हम नहीं देखलिए कोनो। हां गई नाच करेला मारबो कैलू, तू कथी कली कत पहिने हमरा? हे आइ छोड़ दै छियै, आइ के बाद जब हमरा भाई के देह में अहाँ भिरली ना त हमरा से बुरा कोई नहीं होत बुझली ना। अभी तक ला दिमाग नहीं आयल, कत चल गेल हम अहाँ के बुद्धि? ए त तू अब हमरा बुद्धि सिखबे लगली आ जबान चलबे लगली हमरा आगे में, नहीं तोर जबान काट के रख दे तोरा पहिने कहिए। कथी के अहाँ जबान काटबै से कहू त? नहीं एकटा बात कहू त अहाँ कथी अहाँ चिकन छी त अहाँ सब अपन खराब आदमी के हेपबै से कहू त? ओ आदमी नहीं है। वो आदमी कहाँ लगो से हम कब आदमी है वो आए? केहनो है तो अपना लागी नीक है बुझली ने। आ अपना आप पर घमंड नहीं करू, नहीं तनी एहन कक घमंड टूटत ना से अहाँ केनियो के नहीं रहब। आ वैसे भी कोन कर्म कैली से ई दिन देखै छियै बुझली ने। तू हमरा एहन बात कहे वाली तुरंत ही मत हो गेलो, रुक तोरा हम देखबै छियै। ए जाओ जाओ, कथी कह लेबै यहाँ से? आबू तऽ कुछो नहीं होय वाला है, कथी बिगाड़ लेबै यहाँ? हमरा अब ये सिखबऽ लाग, चल भाई चल। आगे दीदी ई के ने एकरा में एकर माय बाप कुछो नहीं सीखे। ओकरा छोड़ ना, उ सब दिन से उदंड है बुझली ने, ओकरा में संस्कार नाम के कोनो चीज नहीं। चल ताले बेताल छै ई बेंगवा सुधरऽ वाला नहि छै, टाइम दऽ दै छै अपना खाली मेजबानी खाइमे नहि रहै छै। एतेक हम शादी बियाहमे गेल हमरा कहलकै जे चल दू आदमी जा बात कर, साला अपना भागि गेल। बेवकूफ तऽ बेवकूफे है की ना, केकरा कहिए अपने जाके हम बात करिए सेहो नहि भेलै। की कहतै अगुआ तऽ उ छियै ने, कभी काल तऽ मन करैत नहि सरबाके मुँह फुला देतियै की, आब रुकैए पड़तै। ओकर त हम आइ छोड़बै नहीं, उ दू कौड़ी के नौकर उ बनमानू खातिर हमरा जरूर मुख लगैतै। प्रति बजे हमरा जरूर कात भ गेलै, हम छोड़बै नहीं आबे पहिने। मत कथी भेलै बेटी, भेलै ने तू घुमि रहल छी। हौ तू एनु करनी के समझाबो के समझो कहत हमरा? की भेलौ गे एना कैला बोलै छ तू? आइ हम बजबे करबै, हम सनै के छी बढ़िया से बुझलो हो। भेलौ कथी से बजबा के खाली सनकले रहबा दिमाग। आइ हौ उ दू कौड़ी के नौकर के हमरा आगू में खाए के औकात नहीं छै, सब आदमी हमरा मुंह लगे बजतै। मुंह तोरा से मुंह लगल कौ? हां तू कथी कहली से ओकरा मुंह लगल को? एगो बनमानुक छले ने, ओइ बनमानुक के कहलखिन नाच के दिवाइला। बनमानुक छले गांव में कतऽ से ले गई? कहा दुनू बनमानुक ओकर भाई होते। तो वही बनमानुक के तू कथी कहि देली से? नहीं है बाबू, वो हमरा देखे में केना अजीब टाइप के लगले, तो केना चाहे आ ओही लगा बोलू कोनो संस्कार नाम के चीज न बुद्धि नहीं है बोलो, ओही दुआरे बबलू जरे बियाह नहीं भेलो ना ओना सब रंग के बात बजै छले उ। से बात कहलकौ? हां ओहि हरामी के हम छोड़बै नहीं। आइ गए तू बच्चा छली ओहो बच्चे हेतै, अगर दू आदमी नाचि के मजाके कऽ लेली मनोरंजन कऽ लेली तू बीच में बजे वाली के आ तेहन बात बताई। हां बाबू तू ओकरा कत कहलू कि हम भर का झोटा भर के घिसी ओकरा कहता? तू अस्थिर रह, उ नौकरनिया गिरनी खोता में हाथ देलकै, आइ ओकरा हम नहीं पिटलियै तऽ हमरो नाम पिंगना ले, ओहो बुझतै जे पिंगला के छी कहि के। हां ओकरा पिटबे कर नहीं छोड़। अरे छोड़बै हम, आ देखै छियै उ सार बबलू है ने कते पढ़ल लिखल छै, लड़ैत रहू हमरा से मुद्दा हमहूँ तैयार छियै। चल आइ ओकरा हम देखब। चल। गे दीदी, एगो बात कहिया? कथी कहना? ए, ई सब ना ई कपड़ा देख के तब हमरा ओते मजाक उड़बित रहे आ करित रहे। से बात है? हाँ। अच्छा, तू टेंशन नहीं कर, तोहर जीजा ये तो ना तो हम ओकरा आई कहू बाजार से कपड़ा कीन के आनि दिए लागी, बुझलिए? आ एगो बात कह तो। कथी? ई सब तोरा देख के ना केला बजित रहे हो? कथी कहियो भाई रे, अपना सब जे घर से निकल के एलही बाहरा। हाँ। नौकर चाकर बन के काम करे लागे। तो तू चलि गेले कतऽ नहीं कतऽ, हम चलि एलियै नी महा, तो ओकरे घर में हम काम करै छलियै। ए, तो उ छलौ जे हमरा जर झगड़ा केलकै से छलै हमर मालकिनी। ए, तो तोहर जीजा हौ तो ओकरा रहे पहिले तोरे जीजा जोरे बात लागल, बुझली ने? तऽ तोहर जीजा ओकर चालि चलन देख कऽ ओकरा जोरे बियाह नहि केलकै आ तोहर जीजा हमरा जोरे बियाह कऽ लेलकौ, तऽ ओही दिनसँ ओकर घरके आदमी सब हमरा नहि देखऽ चाही। हे, ओकरा से बियाह नहीं केलकै ने से जीजा बढ़िया केलकै। ओ हमरा कहै छलै खराब, ओ तऽ अपने बदमानुक जे लगी चले, खाली ओकर मुंह मात्रे उज्जर है लेकिन दिमाग नहीं ओकरा लग। सही बात कहै छी, खाली ओकरा अपने आप पर मात्रे घमंडी कि हम चिक्कन छी, बुझली ने? नहीं तऽ और कुछ नहीं ओकरा में खूबी। हाँ। बुझली ने?